खाना लाओ ना यार। अरे आबै छियै, निकालै छी खाना, लाउ ने, खिलाउ ने। एक घंटे जेना पता नहीं हाथे मेहंदी लगेने छै कि की केने छै। कतऽसँ मेहदी लगायब? हँ, जखन अहाँ रहब ओहि लायक तखन ने, से कहू ने, दिअ खाउ। जान बढ़िया जकाँ खाना दऽ देलक। कतऽसँ दी? दोसर बेर खाइ छी। हँ। हँ, तऽ इएह गिनैत रहू। तऽ गिनैत नहि 10 बेर रहब। खाइ छियै कि 5 बेर खाइत रहै छी। कमाइ नामे तऽ अहाँ सबके दाँती धेने यऽ। ये खा देबै कि नहि खा देबै? तऽ खाउ ने, हम कहाँ छीनै छी। छोड़ू फूका, दुनू भैयारी तऽ एके रंग छी। जेहने अपने छी तेहने ओकरो केने जाइ छियै, बुझलहुँ ने? सब्जी बुझाइ छै जे मरीज जेना खाइ छै तेना बुझाइ छै। नहि नून बुझाइ छै, नहि मिरचाइ बुझाइ छै। हँ, अहिना अहाँके नहि बुझायत। जे काम काज नहि करै छै ने, ओकरा खाली खेनाइएमे चहटगर चाही, बुझलहुँ ने? आ काम काज करै नामे दाँती लागल रहै छै ओकरा। सएह पर अहाँ सब कहियौ, एक बात अहाँ कहू जे भरि दिन अहाँ सब करैत रहै छियै, टंडेली दैत रहै छियै, घुमैत रहै छियै, हँ, आ कहियो काम काज देखबै से नहि यौ? खाना खा देबा कि नहि खा देबा? हरदम खाना खाइत काल कहब, तखनो कखनो कोनो आओर काम काल करब तखनो जे हमरा ई करऽ देमक नहि करऽ देमक। हँ, तऽ नहि कम करबै काम, बुझलै? नहि जे नहि काम करबै। करबै तऽ कतऽसँ खेबै, से कहू ने? जतऽसँ तू सब ओतऽ कोटा पर चाउर मिलैया तऽ तेँ लोक दुआरे होइया, बुझलहुँ? जेना तेना कऽ कऽ चलै छी। हँ, तऽ मिलत है, मिलत है। ओएहसँ नहि हैत, मिलऽ दहीन, मिलऽ दहीन। नहि हैत तऽ अपन जुगाड़ करू, बुझलहुँ? मतलब हम अपन जोगाड़ करियै, अहाँ सब बैस कऽ खेबै? हँ। हँ, तऽ तोरा मोने कथी, तोरा मोने कथी? जेहन जे नौकरी भेटतै से कऽ लेबै, हैं? तऽ कोन नौकरी? कलेक्टर वाला नौकरी कलेक्टर करब? वाला हँ? करब। कथी वाला नौकरी करब से कहियौ ने। अहाँके नहि यऽ बसमे कोनो नौकरी, बुझलहुँ ने? जे नौकरी केनहार रहै छै ने, ओकरा अलगे चैक रहै छै। तोरे चाँकि छौ, तोरे चाँकि छौ। हमरा तऽ बुझलह? नहि हमरा यऽ सबके तऽ चाँकि। चाँके नहि यऽ। हमर तऽ नहि यऽ हमरा चाँकि, आ दिन जरल छल हमरा, ताहि दुआरे भगवान घरमे हमरा हमरा बुद्धिए विवेक नहि ठीक देने भेल। छै। तऽ तोरे ताहि देने दुआरे छौ खाली। घरमे नहि बुद्धि तऽ एतेक देने जे हम पूरा गाँवके खरीद लेबै आ पूरा गाँवके बेच देबै। देख, खाका में बहसबाजी नहीं कर, चल जो चुपचाप, बुझले? हँ, हम बहसबाजी थारी कऽ मुँह पर रहल फेंक छी। देबो सीधे। थारी मुँह पर फेंक देबो, इएह कएले हैत कि अहाँ सबके? इएह आओर की कएले कएल हैत। हैत? नहि पूजा हँ? करी तोहर, पूजा करी। नहि, हम पूजा करी, हम पूजा करी, अहाँ नहि पूजा करी। ओ अहाँके भाय नहि पूजा करत, हम अहाँ दुनू भैयारीके पूजा करी? हँ? दिमाग ओहो छोड़ा भरि दिन अथी करैत रहै छै, आ ओकरो कहतै काम काज करै करै लए, से नहि, ओकरो माथा पर बैसा कऽ चढ़ेने छै। हम केला कभी काम करऽ लेल? हम केला कभी काम करऽ लेल? तऽ हैं? तू नहि कहबही तऽ के कहतौ? हँ, तोहर जहन बियाह भेल छौ, तोहर बहू आयल छौ, ओकरा तऽ आओर भने केओ नहि छै, ने बहू छै ने धी छै, ओकर पेट भरिए रहल छै अकेला के, तऽ ओकरा कोन काज छै काम करैके? आ रातिमे जे छै एहन सूखा सब्जी नहि बनबिहे, अखने कहि रहल तऽ छी। नहि माछ खेलहुँ माछ? बुझले? माछ माछ देबो तो खेबै। छोड़ कर भला। तू हो ने गे, रोक कर ने। तू बुझले? कोन रोक कर? खेने छा कहियो कतऽसँ माछ? रोक करब? खेने छा कहियो? कतऽसँ? हैं? खेने तऽ बहुत किछु छी, लेकिन कतऽसँ खायब? जहन घरे वला एहन यऽ तऽ कतऽसँ खायब? किस्मत जरि गेल हमर जहिया से मौगी हमरा कपार पे आयल। किस्मत तऽ हमर जरि गेल लोक। भूख लागि गेल। किस्मत तऽ हमर जरि गेल, बुझलहुँ? गेला तो तऽ सर। नहि जेबो। किया जेबो से नहि कहू जेबा ने। तऽ चुप रह, मुँह में चुप जाबी रह। लगा ले। मुँह में जाबी लगा ले। हमरा झगड़ा केला करै छह? हँ? हँ, नहि, बड़का बाबू एलखिन। आ हमरा तऽ बड़का कहै बाबू। छलै कि खाना नहि तऽ केना खाना हो गेलै? हँ? खाना, खाना हो गेलै, घुमि फिर के एबै तऽ 10 बेर के देत खाइ लेल? नहि, हम हँ? 10 बेर एलहुँ हँ। 10 बेर? 2 बेर खा के गेलहुँ। हँ, तऽ 2 बेर क्यों नहि फूल सुनि कऽ गेल रही, खा कऽ गेल रही। हूँ। हूँ, हँ, संगे ज्यादा अहाँ नहि बकतूती कयल करू। हँ, हम करै छी बकतूती? हँ, कतौसँ खाली घुमि फिर कऽ खाली खेनाइ। देखियौ, देखै छियै ने मनसा कऽ? कथी मनसा हँ, के? तू तऽ सब बहसबाजी जे करबे तऽ तोरा हम बात सुनैत रहियो तोहर सबके। हम बहसबाजी करै छियौ? चैन भऽ कऽ खाइ छियौ। भात तऽ किछु कहल नहि होइ छौ तोरा। हमरा कथी कहतै? हमरा कथी कहतै? माने 2 बेर एलहुँ खाइ लेल तऽ नहि देलहुँ, आ कहै छी खाने। सब कहतै 10 बेर खाइ ले, कमाए कऽ आनि कऽ दिगो ने तखन ने, कमाए कऽ नहि, आनि कऽ हम दिगो तखन जइयै ने कमाए खाइ लेल। लेल। नहि तऽ के जेतै कमाए लेल? अहाँके नौकर ये? हमरा कोन बौद्धिया से टेंशन है? नहि, बौद्धिया टेंशन, टेंशन नहि छनि हिनका, तहन तऽ नहि हँ, खेबै। तऽ अहाँके नीक हँ? भेल ने? तहन नीक कतौ भेल ने? कनी ठीक भैया जे छै। खाना फेकलक खतम। भैया जे खाना अहाँ फेकबेलियै? अहाँके करेजा ठंडा नहि, हम भेल? फेकबेलियै। अहाँके करेजा ठंडा भेल? ए, घरमे हरदम नाटक होइते रहै छै। हँ।